वृंदावन सो मन नहीं, नंदगांव सो गांव, बंसी ग्राम है। धन सिद्धेश्वरी माई के स्थान, धन हुए पावन भूमि जहां भगव परातर परम ब्रह्म परमात्मा अखिलेश्वर करनावर नाले भक्त वांछा कल्पतरु जशोदा नंदन भगवान गौरक्षक गोपालक सर्व। हनुमान चरणों में प्रणाम, माता पिता के चरणों में प्रणाम एवं कथा प्रेमी वैष्णवजन हरिभक्तगण विप्रगण एवं मेला में आए हुए समस्त माता बहन भक्त वृंद एवं आयोजक कर्ता प्रमोद बाबू, शिवेंद्र बाबू, ऋषिकेश जी एवं दुर्गा पूजा सबको व्यास मंच से स्वागत अभिनंदन। श्री राधा माधव की कृपा से आज पंचम दिवस की कथा में उपस्थित हैं। आज हम सब उत्सव मनाते हुए बालकृष्ण लाल के महामहोत्सव मनाएंगे। कल सूर्यवंशी राजा की चरित्र आप सब सुन रहे थे। सूर्यवंश में जतेक भी राजा भेला सब प्रतापी राजा भेला। सूर्यवंश में विशेषता रहे एकटा, जावे जग ने करेबै छला सूर्यवंशी राजा, आप गर्भवती रहती से राजा के गर्भवती गर्भ धारण भ गेलनि। राजा चिंता नहीं करू, अहाँ के गर्भ बच्चा तो बाहर एला लेकिन बच्चा के दूध के पिएतनि, चिंता भ रहल छै। इंद्र के बजायल गेलनि, इंद्र के तर्जनी उंगली अमृत के वास छै। इंद्र आबि के अपन तर्जनी उंगली ओहि बच्चा के मुख में देला, जिसे बच्चा के भूख प्यास मिट गेलनि। ओहि बच्चा के नाम पड़लनि मानधाता, युवनाश के पुत्र। मानधाता के पुत्र भेला मुचकुंद, जिनका भगवान कृष्ण के द्वारा मुक्ति भेटलनि। एहि वंश में आगा राजा बंदन भेला, त्रिशंकु भेला, हरिश्चंद्र भेला, रोहित भेला, आगा चल के राजा बाहुक भेला। बाहुक राजा के दूटा पत्नी, कोनो पत्नी के संतान नहीं होइ छलनि, ओहो जग केला। पंडीजी चरू देलकनि, लाल चरू खेलखिन, लेकिन किछु भेलनि नहि। जखन बड़ी रानी के गर्भ से बच्चा जन्म लेलक तो ओहि बालक के सिर पर जहर राखल रहनि, ताहि लऽ कऽ ओहि बालक के नाम पड़लनि राजा सगर। सिर पर जे जहर रहनि। सगर राजा के दूगो पत्नी, एकटा पत्नी के नाम सुमति, केसनी के एकटा पुत्र भेलनि जिनकर नाम छियनि असमंजस। आ सुमति के क्रोधित भऽ गेलखिन, हम क्रोधित भऽ कऽ ओहि खून के टुकड़ा के सुमति काटऽ लगली, कटैत कटैत 60,000 टुकड़ा कऽ देलखिन। वशिष्ठ जी ओहि 60,000 खून के टुकड़ा के 60,000 पुत्र बना देला। सगर के एक पत्नी में 60,000 पुत्र। ओहि अश्वमेध यज्ञ के जे घोड़ा रहन ओ इंद्र चोरी कऽ के कपिल मुनि के आश्रम में बांधि देलखिन। सगर के घोड़ा के ढूंढे ले निकलला, कतो नहीं मिलल, पताल लोग पहुंचला। कपिल मुनि के आश्रम में देखलखिन कपिल मुनि के बहुत दंड देवऽ लगला। कपिल मुनि श्राप देलखिन, हमरा मारै छी, हमरा संगे संत संगे ई व्यवहार करै छी, जँ अहाँ सबके हम श्राप दै छी, अहाँ सब जलि कऽ भस्म भऽ जाउ। सगर के 60,000 पुत्र कपिल मुनि के श्राप से भस्मीभूत भऽ गेला। सगर कोना आबि जाय तखने अहाँ पुत्र के उद्धार भऽ सकैया। गंगा के अंता के तऽ असमंजस तपस्या केला, अंशुमान केला, दिलीप केला, अंत में भगीरथ गंगा महारानी के तपस्या केलखिन। भगीरथ के तपस्या से माँ गंगा प्रसन्न भेला। गंगा महारानी ब्रह्मा जी के कमंडल में से निकल के सबसे पहले ध्रुवलोक में एलखिन। ध्रुवलोक के बाद सप्तऋषि मंडल में, सप्तऋषि मंडल के बाद ओ समेरु शिव जी के जटा में पधारलखिन। शिव जी के जटा से समेरु पर्वत पर, समेरु पर्वत से हिमालय, हिमालय से गंगा के धार जे छुटलनि, जिम्हर जिम्हर सगर के पुत्र भस्मीभूत रहन, हुनकर राख रहन, गंगा के लहर उम्हरे भऽ गेली। गंगा महारानी के कृपा से सगर के पुत्र के उद्धार भेलनि, कल्याण भेलनि, सब स्वर्ग के वासी बनि गेला। ताहि लऽ कऽ आइयो हमरा अहाँके हिंदू समान छै जे माता पिता के मरणोपरांत जे पुत्र माता पिता के अस्थि के 10 दिन के अंदर गंगा में विसर्जित करै छथि, जतेक माता पिता के अस्थि गंगा में रहतनि ओ मरे वाला प्राणी ओतेक हजार वर्ष तक स्वर्ग में रहैया। आन नदी में स्नान करबै तखन पवित्र हैब, लेकिन गंगा महारानी एहन छथिन जे अगर कोनो कुत्ता मरि गेल छै और कुत्ता के हड्डी कौआ लऽ कऽ उड़ि रहल छै और ओ गंगा में खसि पड़ए तऽ हुनको स्वर्ग के स्थान भेट। बहुत महिमा गंगा महारानी के छै। एहि वंश में राजा खटवांग भेला। खटवांग के वंश में आगा दीर्घबाहु, दीर्घबाहु वंश में आगा चल, आगा एहि वंश में चल के राजा अज भेला। अज के पुत्र चक्रवर्ती चूड़ामणि राजा दशरथ। दशरथ जी महाराज के 3 टा पत्नी कौशिक के और सुमित्रा, लेकिन 3 पत्नी में एको पत्नी के पुत्र ने। बड़ा चिंतित छै। गुरु जी के पास एलाह। गुरु जी कहलखिन चिंता नहीं करू, अपने पुत्र कामेष्टि यज्ञ करू। पुत्र कामेष्टि यज्ञ के आयोजन भेल। श्रृंग ऋषि के बजा रहल छथि। श्रृंगी ऋषि गुरु वशिष्ठ बोला, पुत्र कामेष्टि शुभ यज्ञ करावा, पुत्र मेष्टि शुभ यज्ञ करावा, पुत्र कामेष्टि शुभ यज्ञ करावा। यज्ञ के आयोजन भेल। अग्निदेव प्रकट भऽ गेलखिन। अग्निदेव चरू देलखिन हँ। अग्निदेव चरू दऽ कऽ कहलखिन ई चरू के तीनों रानी में बांटि दियौ। तीनों रानी प्रसन्न छथिन। ओ चरू ग्रहण केली। तीनों रानी आए गर्भवती भऽ गेलखिन हँ। पूरा अयोध्या में सबके मन में प्रेम धीरे धीरे ओ समय आबि रहल यऽ। अयोध्या दुल्हन के तरह सजल छै। जोग लगन ग्रह बार तिथि शकल भय बोल, चरु अरु अचर हर्ष जुता राम जन्म। पावन तिथि मधुमास अभिजित मुहूर्त नौमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता। भगवान चैत्र मास शुक्ल पक्ष नवमी तिथि अभिजीत मुहूर्त दिन के ठीक 12 बजे राघवेंद्र सरकार प्रकट भ गेलखिन चतुर्भुज रूप धारण केने। बोलिए चतुर्भुज नारायण भगवान की जय। शंख चक्र गदा पद्म धारण मैया कौशल्या के सामने प्रकट भ के कही जतिन, हे माँ पहचान लो कौशल्या हितकारी हर्षित महतारी। हे माँ अपने पूर्व जन्म याद करू, पूर्व जन्म में अपने तपस्या केने रहो और कहने रहो, चाहो ही तुम ही समान सुत प्रभु सन कवन दुरा। अहाँ कहने रहो अहाँ सनक पुत्र चाही, त आप वाला दर्शन कर दर्शन कर चाहै छी। प्रभु प्रभु ई रूप के ई रूप के त्याग। माता पुनि बोली सोमती डोली, सुनी बचन सुजाना राधन ठाना। कन्ने शुरू कऽ देलखिन। यह जे गावही हरिपद पावही, ते न परही भव कूपा। भगवान प्रकट लेलखिन और चारिटा चीज के नाम लेने छथि, के नाम लेलखिन और एही चारिटा में ओ रस छुपल यऽ। एही में भगवान कहि देलखिन जे हम किया ई दुनिया में एलहुँ। आ तैयो लोक कहै छथिन भगवान किया अबै छथिन। एही दोहा में स्पष्ट केने छथिन भगवान जे हम किया एलहुँ हँ। विप्रधेनु सुर संतिहित लिन्न मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। विप्र ब्राह्मण काम और मोक्ष, ई चारिटा पुरुषार्थ के प्रतीक छी, चारिटा युग या चारू युग के प्रतीक छी और एही चारू के कल्याण के लेल, हित के लेल हमर अवतार ई संसार में भेल। आ दोसर तरफ भगवान कहने छथिन हमर अवतार किया केखन केखन होइया, जब जब हो ही धर्म की हानि बाढ़ी असुर महाभिमानी, तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सजन पीरा। तखन तखन भगवान के अवतार होइ छै। भगवान के अवतार भेलै ना दिन में 12 बजे। दिन के मालिक के, दिन के मालिक के छथि सूर्य। भगवान कोन वंश में एला? सूर्य वंश में, दिन में। तो ओहि दिन सूर्यो एहन बड़ा दिन कऽ देला जे आइ अस्ते नहि लऽ रहल छी सूर्य। भगवान Bluetooth mode. Radhe. Radhe. भगवान राम चंद्रमा के कहै छथिन अहाँ चिंता नहीं करू ना। देलखिन हे चंद्रदेव, एहन आशीर्वाद दै छी अहाँके जे सूर्य नहीं आशीर्वाद पाबि सकैया। हरण भव भय दारुणम नवकंज लोचन दारुणम कण मानहु तरित रुचि सुचि नौमि जनक सुतावरम अजुदेन बंधु दिनेश दानव स्कंद कौशल चंद दशरथ नंदनम सिर मुकुट कुंडल तिलक चारु उदार अंग विभूषणम आजानुभुज सर चाप धर संग्राम जित कर दूषणम इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मन रंजनम मम हृदय कंज निवास करु कामाद कल दल गंजनम श्री रानु मनु जाहि राचौ मिलहि सोबर सहज सुंदर शावरो करुणा निधान सुजान। रामचंद्र कृपालु भजवन हरण भव भय दारुणम नवकंज लोचन कंज मुख कर कंज पद कंज दारुणम। मनुजाहि राचो मिलहि सोबर सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान शील स्नेह जानत रावरो। अहि भांति गौरी अशीष सुनि सिय सहित ये हर्षित अली तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। जान गौरी अनुकुल सिय हिय हरख न जाई कही मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे। भगवान के नाम एलेल राम जी के नाम के आगा चंद्र लागल छैन। भगवान वचन देने छथिन। बोलिए रामचंद्र भगवान की जय। अरे भगवान राम के एखन बधाई महोत्सव भऽ रहल छै, एना जे शांत रहबै तऽ काज चलतै है। एक भजन के माध्यम से भगवान रामलला के बधाई महोत्सव के आनंद ली। जिनका बधाई में जे निछावर करबाक हुए मंच पर आबि कऽ कऽ सकै छी। आज की जय। जन्मे है राम रघुराई। सब उत्साह में आदमी दुनू हाथ ऊपर करू। माँ सुदेश्वरी जिनका जिनका दुनू हाथ देने हुए बाबा अहूँ सबसे आग्रह निवेदन ओते से दुनू हाथ ऊपर कर लिया आ ताली के संग जन्मे है, जन्मे है, जन्मे है राम रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जन बाजे बधैया हो बाजे बधैया, बाजे बधैया हो बाजे बधपुर बाजे बधैया। जन्मे है राम रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। मालिन बना के लाई फूलों के गजरे, मालिन बना के लाई, हाँ मालिन बना के बधाई हो बाजे बध राम रघुराई, अवधपुर बाजे बधाई। धन में है राम रघुराई, अवधपुर बाजे बधाई। चलो सखी देखूंगी अपने रघुवर को, चलो सखी देखूंगी, चलो सखी देखूंगी अपने रघुवर को, अपने रघुवर को हो अपने रघुवर को। अरे पलना झुलाई मैं दूंगी, पलना झुलाए मैं दूंगी, अवधपुर बाजे बधैया। जन्मे है राम रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो बाजे बधैया, बधाई हो बाजे बधैया हो बाजे बधैया, बाजे बधैया हो बाजे बधैया। जन्मे है, जन्मे है, जन्मे है राम रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जन्मे है राम रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। मात कौशल्या हर्ष निरख छवि, मात कौशल्या, मात कौशल्या हर्ष निरखी छवि, मात कौशल्या हर्ष निरखी छवि। और क्या मन में, मन में न फूल समाई, अवधपुर बाजे बधाई। मन में न फूल समाई, अवधपुर बाजे बधाई। बाजे बधाई हो बाजे बधाई, बाजे बधाई हो बाजे बधाई। अरे जन्मे है, अरे जन्मे है राम रघुराई, अवधपुर बाजे बधाई। जन्मे है राम रघुराई, अवधपुर बाजे बधाई। राजा दशरथ गौए संकल्पे, राजा दशरथ, राजा दशरथ गौए संकल्पे, राधा दशरथ गौए संकल्पे, सोने से, सोने से सिंह में ढाई, अवधपुर बाजे बधाई। सोने से सिंह में ढाई, अवधपुर बाजे बधाई। बाजे बधाई हो बाजे बधाई, बाजे बधाई हो बाजे बधाई। जन्मे है राम रघुराई, सिजौलिया में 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 बाजे बधाई। बधाई हो। अवध घर आनंद भयो, जय राजा राम की जय, राजा राम की जय हो, बलराम की, कौशल्या के लाला भयो, जय राजा राम की। घर घर आज आनंद भयो। बड़ा सुंदर भगवान के बाधाए महोत्सव चल रहा यऽ। मास दिवस भा दिवस पुनि मरम न जाने कोई। महीना बीत गेल, किएक तऽ आनंद स्वयं कृष्ण छथि, आनंद स्वयं राम छथि। ई संसार में आनंद कहाँ? आनंद के सिंधु तो एकटा भगवान छथि। सतचित आनंद तऽ केवल राम और कृष्ण ही छथि। ई संसार असत्य, केवल भगवान ही सत्य। ए अज अनामी के जन्म भेलनि हँ, प्रकट भेला हँ, नाम रखै छथि वशिष्ठ जी ते योग नाम हृदय इति रामा में रखलखिन हँ। सी करते त्रलोक सुपासी, सो सुख धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्रामा। कहै छथिन वशिष्ठ जी, हे मैया कौशल्या, अहाँके गोदीमे जे बालक यऽ भला हिनका एहि संसारमे के नहि जनै छै? जे आनंद के सिंधु छथि, सुख के राशि, जिनकर आनंद सिंधु के एक बूंद से पूरा विश्व के पालन पोषण प्रपंच होइ छनि, लोक आराम विराम विश्राम अनुभव करैया, अपने के ज्येष्ठ पुत्र के नाम हम राम रखी छी। बोले रामचंद्र भगवान की जय। विश्व भरण पोषण कर जोई, ताकर नाम भरत अस होई। कौशल्या भैया से के के माता से कहै छथिन, हे माँ के कहे, जिनकर द्वारा विश्व के भरण पोषण हुए हुनकर नाम हम भरत लाल रखे छी। बोलिए बबुआ भरत लाल की जय। जाके सुमरन तेरी पुनासा, नाम शत्रुधन वेद प्रकाशा। जिनकर सुमरन से शत्रु के नाश और वेद के प्रकाश हुआ, उनकर नाम शत्रुधन लाल। लक्षण धाम सुराम प्रिया, सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ तिहि राखी, लक्ष्मण नाम उदार। जे लक्षण के धाम छथि, राम के प्रिय छथि, हुनकर नाम लक्ष्मण। चारो भैयन के नामकरण संस्कार भेलनि हँ। दर्शन करे ले अयलाह राम और लक्ष्मण के अपन यज्ञ के रक्षा करे हेतु 10 दिन के लेल लऽ कऽ जाइ छथि। इम्हर पराम्बा किशोरी जगजनी जगदम्बा भगवती जानकी के प्रकट भऽ रहल छनि। जखन राजा शिरध्वज राज करै छलाह तऽ पृथ्वी पर अकाल पड़ि गेलै। सारा प्रजा द्रभुक्ष भऽ गेला। तखन राजा शिरध्वज हल लऽ कऽ अपने से ज्योतिके लेल निकलला, तऽ हलके अगिला भाग से एकटा घड़ा टकरेलनि। ओहि घड़ा से परा अम्बा जगतजननी जगदम्बा भगवती जानकी के प्रकट भेलनि। हाँ बोली जानकी महारानी की जय। हल के अगिला भाग के शीत कहल जाइए। शीत शीत भाग जे घड़ा से टकरेले हाँ ताहि लऽ कऽ हुनकर नाम सीता सेहो पड़लनि हँ। बोली सीता मैया की जय। परशुराम जी एकटा धनुष देने छथि, ओ जंग लागि गेलै, केओ नहि उठा सकै छला। जानकी जी बमा हाथ से उठा के धनुष के सफाई करऽ लगली। राजा जनक जी संकल्प लेला ओहि वीर संगे जानकी के विवाह करब जे एहि धनुष के खंडित करब। धनुष यज्ञ के आयोजन भेल, देश देश के राजा अयला, केओ नहि धनुष के खंडित कऽ सकला। आब विश्वामित्र जी लग में राम लक्ष्मण छनि। जखन मिथिला में एला तऽ अहिल्या के उद्धार केलाह राम जी। एहिके बाद धनुष जग में एलाह। धनुष जग में एला के बाद जखन केओ वीर नहि धनुष तोड़ि सकला, तखन राम जी के कहै छथिन कि उठहु राम भंजहु चापा, हे राम उठू। राम जी धनुष के खंडित केलाह। जतेक देर में पलक खसैया ओतेक देर में धनुष के 3 टुकड़ा कऽ देलखिन। बोलिए राजा रामचंद्र भगवान की। किया तऽ भागवत जी में संक्षिप्ते में राम कथा छै, तिलक विस्तार नहीं करबाक छै। राम जी के माल्यार्पण के लिए करब। अरे करब। अरे हमारे कमेटी के 2-4 भैया आ जाएं आगे में, और आगे जो माताएं सब आगे बैठ गए इनको थोड़ा थोड़ा पीछे करवा दे। कमेटी के 2-4 भैया आ जाएं, और आगे में जो हमारे माताएं बहनें छोटी छोटी बच्ची हैं उनको थोड़ा थोड़ा पीछे करवा दे सबको। प्ले कीजिए भैया। कमेटी के 1-2 भैया आ जाए आगे। अयोध्या जे पत्र गेल, दशरथ जी के बड़ा प्रसन्नता एलनि। हमर पुत्र मिथिला में जाके वीरता के परिचय दिला है। अयोध्या से बारात सज के जे नारी देखै छथिन बारात के ई दृश्य, ओ आश्चर्य में पड़ै छथिन। जिनकर बाराती एतेक सुंदर, ओ दुल्हा केहन हेता, कनि दुल्हा के तो देखियनि। पूछै छथिन बाराती से, हे यौ दुल्हा कतऽ छथि? बाराती कोना कहथिन जे दुल्हा पहिनहिए से सासुर में बैसल छथि, लाज भऽ रहल छै। सब दशरथ जी लग पहुँचलनि। दशरथ जी गुरुजी से पूछै छथिन, गुरुदेव, सब पूछै छथि दुल्हा कहाँ छथि, की जवाब देबनि? वशिष्ठ जी चाहै छलखिन जे दशरथ जी के आँखि के सामने हुनकर चारू पुत्र के विवाह भऽ जाय। दूटा तऽ मिथिला गेले छथि, दूटा बराती में जा रहल छै। दशरथ जी कहि के कहलखिन वशिष्ठ जी, चिंता किया करै छी, आब यदि कियो बराती के लेल पूछत, दुल्हा लेल पूछत जे दुल्हा कहाँ छथि, तऽ हिनका दिया बता दियौन ने। भरत शत्रुघ्न के बारे में भरत शत्रुघ्न के बारे में बता देलखिन जे ई दुनू भाई दुल्हा छै। आब तऽ सब बड़ा प्रसन्न भेला, आहा कतेक सुंदर दुल्हा छै। बरात मिथिला आयल, राम जी के विवाह भेलनि हँ बड़ा ही सुंदर ढंग से। जय रघुनंदन जनक किशोरी, जय रघुनंदन जनक किशोरी, सीताराम मनोहर जोरी। बड़ा सुंदर दोनों के जोड़ी छे। जानकी जी के विवाह रामलला संगे, उर्मिला के विवाह लखनलाल संगे, मांडवी के विवाह भरतलाल संगे, श्रुतकृति के विवाह शत्रुघ्न लाल संगे। विवाह के बाद विदा लोकेला अयोध्या। अयोध्या में राम राज तिलक के तैयारी चल रहा है। राम सोचै छथि यदि हम राजब बनि जायब, राज सिंहासन पर बैस जायब, फिर हमर आस में जे दंडक वन में साधु संत तपस्या कऽ रहल छथि हुनकर इच्छा कहिया पूरा हेतनि। ई मैया सबरी जे मतंग ऋषि के शिष्या छथिन ओ जे तपस्या कऽ रहल छथि हुनकर इच्छा हम कहिया पूरा करब। राम जी और बात सोच रहल छथि, हमर अवतार धर्म के रक्षा हेतु, धर्म के मूर्ति राम जी छथि। राम जी सोचला ई काज तऽ मैया केकैटा कऽ सकैया, हमर इच्छा के पूरा केके के अलावा हमर इच्छा केओ पूरा नहीं कऽ सकै छै। अयोध्या में राम के यदि प्यार केलकनि कियो, राम के यदि प्रेम केलकनि कोनो पात्र छथि तो माता केकई छथिन, केकई से बढ़ के प्रेम राम के माता कौशल्यो नहीं केलखिन। जे दिन राम भोजन कम करै छला ने, माता के चिंतित भऽ जाइ छली। बेटा राम आइ भोजन किया कम केला है? आइ माता केकई के पास राम जी एला। राम जी के चेहरा पर उदासी देखलखिन माता केकई। पूछै छथिन माँ केकई राम जी से, राम अहाँ के चेहरा पर उदासी किया आयल यऽ? की कारण यऽ अहाँ के उदासी के? राम अहाँ बताउ नहीं तऽ ई केकई के प्राण चलि जायत। की चाहिए अहाँ बेटा? बाजू ने केकई के शरीर में जाबे तक प्राण रहते ने बेटा, अहाँ के ओ इच्छा ओ कामना ओ वस्तु पूरा करत। मांगू, की मांगे छी? राम जी मैया केकई के पकड़ के कहै छथिन, माँ कदापि अहाँ मांगे लए कहै छी हमरा, अगर हम मांगि लेब ना तऽ अहाँ नहि दऽ पायब। कहै छथिन मैया केकई, नहि बेटा अहाँ तऽ हमर भरतो से पैघ छी। एहि केकई के हृदय में जे प्राण छै ओ कियो और नहि, केकई के प्राण तऽ राम छियै। राम मांगू, अहाँ की मांगै छी? राम जी कहै छथिन, माँ यदि हम अहाँ से वरदान मांगि लेब अहाँ देबै? माता के के कहै छथिन, हाँ रामदेव। राम जी कहै छथिन, ओना नहि माता, अहाँ हमरा सिर पर हाथ रखू, हमर सौगंध खाओ जे हम जे वरदान मांगब ओ दुनू वरदान अहाँ देबै। हमरा सिर पर हाथ राखू। मैया केकई से शपथ खुआ लेलखिन। कहलखिन, माँ एखनो हमरा सिर पर हाथ रखने छी अहाँ, सोचि लिअ यदि ओ वरदान हमरा अहाँ दऽ देब ना तऽ इतिहास में आइ के बाद केओ अपना बेटी के नाम केकई नहीं राखत। माँ यदि ओ वरदान एहि राम के दऽ देबै तऽ कदापि अहाँके वैधव्यो जीवन देखऽ पड़त। एहि वरदान दे के बदलामे अहाँ विधवो भऽ सकै छियै। यदि कोनो सुहागिन स्त्री के ई बात केओ कहि दे तऽ जरूर एक बेर मनमे खटबै, जरूर मनमे एक बेर सोचै छथिन हम विधवा भऽ जायब। लेकिन मैया के के कहै छथिन, राम अहाँ लेल हम वैधवो जीवन के स्वीकार करब, हम विधवो बनै लए तैयार छी, मांगू। माँ यदि ओ अहाँ वरदान हमरा दऽ देबै ने तऽ भरत जीवन में अहाँ से बात नहीं करत। कहलखिन जखन राम हमरा साथ यऽ तऽ भरत के की चाह छी? मांग। हे माँ 14 बरस राम बनवासी। हे माँ पहिलुक वरदान भरत के राज दिल। दोसर वरदान, हमर आशा में जिस भीलनी सबरी एतेक संत सब तपस्या करैया, हुनका दर्शन दिला हम जायब। और असुर के नाश करे के लेल जायब। हे माँ, 14 बरस हमरा वनवासी वानप्रस्थ आश्रम में रह दिया, हम वनवासी के जीवन यापन करब। ई बात जे मैया के के सुनलखिन, राम 14 बरस लेल हमरा से दूर भऽ जायत, माँ के के ओही हम मूर्छित भऽ गेली। राम उठेलखिन, माँ अहाँ वचन दऽ देने छी, देवासुर संग्राम के समय पिताजी अहाँके कहने रहे दूटा वरदान मंगेले, अहाँ नहीं मंगने छी। माँ राम ई बानी सुनै से पहिने एहि केकई के प्राण किया नहीं चलि गेलै। राम हमरा नजर से दूर भऽ जाओ, आ हमरा नजर से एखन दूर भऽ जाओ, किएक तऽ जे दिन अहाँ अयोध्या छोड़बै ने, कहीं अहाँके ई वरदान में के के बाधा नहीं बन जाए, हमर प्राण नहीं अहाँके वनवास जैसे पहिने चलि जाए, ताहिसँ पहिने अहाँ हमरा से दूर भऽ जाओ, दूरी बना लिअ राम। ई दर्द के हम नहीं सहन कऽ सकै छी। पिताजी के कहि दियौन जे राम बन जेता। दशरथ जी जे सुनला तऽ दशरथ जी के लगलनि प्राण चलि जेतनि। राम जी समझेला पिताजी के, पिताजी हम 14 बरस के लेल वनवास नहीं जाइ छी, बस 4 10 विपिन बसो। हे पिताजी, 4 10 बरस के लेल हम वनवास जाइ छी। एक संगे 14 बरस नहीं कहलखिन, एक संगे यदि 14 बरस कहि देता राम तो ओही समय दशरथ जी के प्राण चलि जैते। राम जी संगे माता सीता एलखिन, सीता के राम जी समझेलखिन, हाँ हमर माता पिता के सेवा करू। सीता जी कहै छथिन, जिए बिनु दे नदी बिनु बा, ओहि देह के कोनो कीमत नहीं रहै छै। जे स्त्री के पति ने ओहि स्त्री के शोभा ने, जे नदी में जल ने मछली ने ओ नदी के शोभा ने। और हे नाथ, अहाँ बिना ई अयोध्या नरक लगते, और ई नरक में हम नहीं गुजार को सकी छी। प्राणनाथ करुणायतना सुंदर सुखद सुजान, तुम बिन रघुकुल भूषण कुमुद विदु, सुरपुर नरक समान। राम जी ओतऽ से विदा भेला, सुमंत्र जी रथ सजेला, माता पिता से आशीर्वाद लेला, वनवासी के रूप में ला। तमसा नदी के किनारे में सुमंत जी रथ के रुक दिला, सब अयोध्यावासी के राम जी सुतले छोड़ दिलखिन। और राम जी ओतऽ से श्रृंगवेरपुर एला है। इम्हर जखन सुमंत्र जी रथ लऽ कऽ गेलाह तऽ राम के याद में प्राण के अंत कऽ देलखिन। राम राम कही राम कही, राम राम कही राम। तनु परिहरि रघुबर बिरह राव गयो सुरधाम। राम जी के नाम ले प्राण के अंत केला है। राम एतऽ से